फोने कऽ लै छी पहिले, आ एबो नहि केलैए। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। फोन करिए। नमस्कार सर। सुजन। हाँ। हाँ, बधाई है सर, अहाँके बधाई है। हाँ, अहाँके पहले नंबर में नाम है बढ़ुआ के लिस्ट में। सच्चे? हाँ हाँ। हाँ, धन्यवाद सर, धन्यवाद। आ कहलिए कथी, बढ़ुआ तऽ होबे करते, लेकिन अहाँके तऽ पार्टी दिअ पड़त। अभी? हाँ। हाँ हाँ हाँ, होते होते, आओ ना, आओ ना। तऽ हम अबै छी घर ही। हाँ, आओ। हाँ हाँ, आओ आओ। अखनते अबै छी, अहाँ कहब तऽ हम अखनते चलि आयब। अच्छा ठीक है, ल ल, हम अबै छी। होते ल। जय हो भगवान, सुन लेला तू हमर बोली, बरुआ भऽ गेलै। आ भेलै ने बात। सर अभी सरके गरम गरम चाय बना के कहबी पियाब। आँय ओ तोरी के, की हम कथी कहि देलियै? वाह, कहि तऽ देली चाय पाबैला, लेकिन घरे हमर कनिए नहि है। लेवा, आब केना भेलै? हो भगवान, बाप, अब केना करू? सरके फोन कऽ कऽ कहि दियै नहि आबैला। नहि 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 नहि, ई गलत भऽ जेतै। अगर कहि देबै नहि आबैला तऽ बेइज्जती वाला बात है। हे हनुमान जी बाबा, सुनै छियै अगर कोनो संकट अबै तोहर नाम लऽ लै छियौ, सब संकट कहाँ दन हटि जाइ। कृपा कर हे बजरंग बली, कृपा कर हे, जय हनुमान ज्ञान गुण सागर। चलै छी घरे, कोनो ने कोनो उपाय तऽ लगबे करतै। जय बजरंग बली, आइ तोरे भर पछियो। भगवान, कथी करू? बजा तऽ लेलियै, घरे है नहि। कते लागल ही देखी तऽ, ओ रही छली तऽ पूरा बाहर उसार के रखने छली। केना देखबी? हाकिम साहब ई देखती तऽ कथी कहती? हो भगवान, झाड़ू कतऽ छै? मुनियो बेरा चलि आती। हाँ, तऽ कहि देलियै। हो भगवान, साफ तऽ भऽ गेल। कथी करू, नहि करू? हे बजरंग बली, हे बजरंग बली, हे रास्ता देखाब, रास्ता देखाब, रास्ता देखाब। ई साफ सफाइ तऽ भऽ गेलै, आब नाश्ता पानी केना करबी? हो बाबू, तोरी के, हमरा कुछो करू नहि अबै छै, हम करती कतऽ जाउ, केना करू? चलि तऽ नहि अलियै, कथी बनै? हमरा तऽ एक जगह रहबे नहि करियै, कथी बनाउ? हाँ, रेडीमेड मंगा लै छी। हाँ, लेकिन रेडीमेड मंगाबी तऽ दिया ला तऽ कोई चाही। ओ भगवान, ओ भगवान, हे बजरंग बली, हमरो घरवाली के अभिये जाय के चली नहीं रहा, रह जैती एक हफ्ता तऽ नहीं होते। कथी कही हाकिम साहब के? कथी खियाबी, नहीं खियाबी? ओ भगवान, ओ भगवान, कथी करी? जाइ छी, कोनो उपाय करो अपना। ओ भगवान, हमरा तो कुछो बनाबू नहीं अभी, हम कथी करी? सर अबै कि केना चलि रहली बुझाइ। कहाँ हम केकरो देख? हमर बरुआ बुझाइ अब रुक जाते। आय, हमर बरुआ। हाँ? कोई नहीं छी घर में? के छी? कनी दूर पाउ ना। ओ बाऊ बाऊ, सर बुझ डिलीवरी अहाँ कहीं न छली ना? डिलीवरी? हाँ। डिलीवरी वाली अभी कथी कर रहले डिलीवरी? यो जल्दी आओ ना यो, लेट होई है। आइली, आइली। ई लू लू। जय हो बजरंग बली। तोरा 108 बेर गोर लगबो हे बाबा, 1.25 किलो लड्डू चढ़बो, तू मौका पर जे हमरा साथ दऽ देला, जय हो जय हो। यौ हम तऽ सोची छलियै कि कहूँ हाकिम साहब अपना मैडमो के तऽ नहीं लऽ कऽ चलि अली, लेकिन ई तऽ अहाँके रास्ता है। हे पागल, हमर पेमेंट हाँ हाँ हाँ, आओ ना, आओ ना, भीतर आओ ना। हे पागल छी, हाथ के पकड़े छी, दिमाग नहीं। हाँ हाँ, भीतर आओ ना, पहले भीतर आओ ना। यौ अहाँ के दिमाग सही जगह पर या, अपन सामान लो, हमरा पेमेंट करू, हम जाइ छी। हमर बात सुन न पहिने। हे टाइम नहीं, बहुते लेट भऽ गेलै, जल्दी जल्दी कपड़ा चेंज करू अहाँ। है पागल छी अहाँ, ई हमर घर छै, हम कपड़ा चेंज करबै जान। अहाँ जाउ ने हमरे रूम में, अहाँ कपड़ा चेंज करू ना। कैला अहाँ टेंशन नहीं लू, देखू हे, अहाँ जे पैसा लेब से लऽ लू। अहाँ अहाँ ई लू। कैला अहाँ ई राखू है ना, ई 10,000 भेल, अहाँ ई राखू बुझलियै। आ जल्दी से अहाँ कपड़ा खोलू आ जाउ बदलू। कैला कोन काम? हाँ से पहिने कहू ना। देखू हमर हाकिम साहब आबऽ वाला है घरे बुझलियै। आँय, हमर परिवार से नहिरा चलि गेल बुझलियै, तऽ कनी देर ला मात्र 10-15 मिनट ला अहाँ हमर परिवार बनि जा, 10-15 मिनट। गेवांगी एक महीना काम करे छी से 5,000 दे, ई 10 मिनट के 10,000, 1 मिनट के 1,000। हाँ हम कह देब, और पैसा जेब में धल से लाओ। ए हाँ हाँ लू ना लू, हाँ लू, इहो लू। होते चलू हाँ, रूम चल। देखा ना। हाँ, हाँ, चलू आओ, आओ जल्दी आओ, जल्दी आओ। हे बजरंगबली, हे बजरंगबली, हाकिम साहब के केहनो 5-10 मिनट और ओनिहे घेरबा, केहनो कऽ के घेरदा नहीं भेल, जल्दी करू ना, कोनियो बेरा चलि अतियौ। हे बजरंगबली, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे 1.25 किलो लड्डू चढ़बो, चढ़ेबे करबो, चढ़ेबे करबो, विश्वास करा, खाली आइ हमर केनो के जान बचाला, हमर इज्जत के बात है, हमर बरुआ नहीं रुक जाए। हे भगवान, हे भगवान, हमर बरुआ जे रुक जेतै तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत। सुजन जी, ओ सुजन जी, चलि अली बुझाइ। ए, गेट खोलू ना। आ तैयारी भेली? आय, होते हाकिम साहब चलि अली बुझाइ, हम अबै छी। हाँ, हाँ, अयली सर। नमस्कार सर। नमस्कार नमस्कार। आयल जाओ, आयल जाओ। बड़ लेट कऽ देलियै। नहि कनि आब भीतर काम काज में लगी। अच्छा ठीक है। हमरा तऽ बधाई देबऽ के साथ साथ में शादी केला के कते दिन भऽ गेलै, तऽ भाभी हाथ से हमरा चायो पियऽ के छल, ओही दुआरे कहलियै आइ चलू। हाँ चलू चलू चलू। भाभी हाथ के चाय, हे बजरंगबली, अब तोरे हाथ में हो सब कुछ, रक्षा करिए। हाँ सुजन जी। हाँ सर। आइ चाहे से काम नहीं चलत, आइ नस्तो पानी अतै कह के जायब, आ भाभी जी के हाथ से आइ खाइए के जायब। होते सर, नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। भाभी जी कहाँ है? नहीं, नहीं सर रुको। ई तो हमर बॉयफ्रेंड है। गदिया के आप कथि करू, हम पकड़ा गेली। हम देखने अबै छी कनी। अच्छा अच्छा, हम देखने आउ कनी। हाँ हाँ हेतै हेतै। 10,000 के चक्कर में हमर जिंदगी नरक में जाए वाला बाबो। अब तो ये सीधे ब्रेकअप कर लेती, अते निक कमाई खटाई वाला। चली कथि करू, कथि करू, हे भगवान, हे भगवान, एगो उपाय देखा ता न गई मांग गई। अभी की कथि करू, फिर चिन्ह लेतो ई करू हम बाबो, आरो ले जिंदगी कथि करू, कत चल जाओ। अथी, चाय बन गई। जा। गई दैया गई। कथी भेल, कथी भेल? अहाँ बनी रहू, अहाँ लगे रहू, अहाँके वजह से आइ हमर जिंदगी नर्क भऽ जाय। 10,000 के चक्कर में हमर ब्रेकअप भऽ जेतै। ब्रेकअप भऽ जेतै? ई हम अहाँके बात नहीं की अहाँ बुझलियै। बनी जाउ न। भेल नहीं, कथी कहू ना। ऊ हमर बॉयफ्रेंड है। कथी है? बॉयफ्रेंड my गए। अहाँ बनी जाउ न। हाँ हाकिम साहब अहाँके बॉयफ्रेंड है? हाँ, मारे निक है के देखियो, भले मुंह ओते बढ़िया नहीं है, लेकिन कमाई खटाई। अब हमरा 10,000 के चक्कर में जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हे भगवान हो, एकर जिंदगी हमर तऽ पूरा जीवन खत्म हो गेल। चुप चुप चुप, सुनो सुनो। हम हमें ना कहा। हम नहीं नहीं अगर लगन। जा तोरी के कथी हम करू हे बजरंग बली, हे बजरंग बली। सुजन जी, बड़ लेट कऽ देलियै। नहीं सर, तेहन लेट कुछो नहीं है, एगो समस्या भऽ गेलै सर। कथी समस्या? केना कहू सर। समस्या कथी? सर एना है, अब हमरा परिवार के कनी तबियत खराब भऽ गेलै तो चाय ताय नहीं बनब सकले। अच्छा कोनो बात नहीं, उ नहीं बनब सकले, अपनो से बना कऽ पी लेब। आउ ना कनी भाभी बाज तऽ सकै छी ने, बाजऽ तऽ सकै छी, ओहिमे कोनो दिक्कत नहीं ने। हाँ। आउ ना, आउ आउ। बाजऽ कहाँ? ए, भाभी जी कथी भऽ गेलै, कथी भऽ गेलै यार? अचानक से देह हाथ सब थक भाभी जी। ए, सर। आँय? एक दिन के चला के हमरा पर भारी पड़ गेलै। बहु कथी करू आब? नहीं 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 नहीं। कहली छोड़ देती, मन खराब है, आराम कर दियो ना। बात तऽ कनी कर सकै छी ने कनी बात। भाभी जी। कहली चल। यौ भाभी जी, भाभी जी कनी कनी। हमर कोनो गलती नहीं है, हम कुछ नहीं कर ये सब चीज कर गया। हम ये कथी कहलक कि हमरा हम डिलीवरी आगे पता ना कि हम काम कर छी, ये अपने मने हमरा कहलक कि हम 10,000 रुपया देब, किनके देला नाटक करू त हम गइलिया। सुजन माफ कर दो सर, हमरा दोसर कोनो उपाय नहीं छले, हमरा नहीं। इहे छके के लागी हमरा बजेला? नहीं सर, हमर परिवार अतऽ नहीं है, उ नैहरा चलि गेलै। अहाँके कहि तऽ देली आबला, लेकिन हम बिसरि गेल छलियै कि हमर परिवार। अच्छा बुझलियो तोहर बात, तोहर बरुआ कैंसिल। अय, नहीं, यार सर। यार महंगे। अहाँ केना कऽ फँसि जाइ छी एहनमे? हमरा कहलक कि हम ढौआ देबै ताहि दुआरे।